दोस्त बोल ना। कहलियो कि अपना गाँव जे वैद्य हो ना, वैद्य हो ना। हाँ, मिले जाए के ओकरा घर में मुंबई से एगो बेटी अयले हँ। चन्ना ता। से उएह जाए के तऽ जोगाड़ तोरा से पूछ रहल छियौ, केना दियौ? बुढ़वा जे है ना, 24 घंटा बुढ़वा साँढ़ के तरह गेट पर बैठल रहे, केकरो नहीं जाए दे, हुलुक हुलुक करियो नहीं दे एगो बेटी की है ना। बच्चे में दुनू साथे में एके क्लास में पढ़े छलै, समझली ना? हाँ, हाँ, हाँ। वएह समय से दुनू के इक्स विक्स चले है। अभी तक उ मुंबई से एला से मुलाकात नहीं भेलै हँ। बड तकलीफ होइ हमरा कि ओकर बाप एहन कसाई होतै, जो समझली? ना मिल के आ ना एक बेर। उएह तऽ जो कोनो उपाय सोचबै तब ने, ओसभ केना चलि जेबै? पेट के बहाना लगा ले, पेट में दर्द हो तो एना कुछो के बहाना लगा ले। हाँ, ओ तऽ कोनो बहाना तऽ मारबे करबै। तऽ मिले के चलते तऽ कोनो बहाना चाही ना। ऊंचाई सुन ना, की तब? कर छै, घाम में अथी कपड़ा पहन लै छियै। हाँ, बान्हि ले। गोड़ में कपड़ा के कहबै कि घाव है, भेज जी देख, भेज जी हेबे देखबो कर, देखो कोनो उपाय बतेबे कर। तऽ ओहि के चलते तोरा निंगराय के जाय पड़तौ। नहीं, कनिए दूर नहीं आगे थे, बाकी तो नॉर्मल नॉर्मल हाँ चल हाँ ना। चल ना, कनी दूर रही जेते तऽ अपना दुनू गोरा चलि जायब। कनी बुढ़वा के ना, तो बुढ़वा के बात में लाके के सुनी ना। हाँ, हम तऽ बुढ़वा के तऽ बुढ़वा- समार बुढ़वा- लेबो। बुढ़वा खराब है, ठीक है ना? चल दोस्त। चल। रुमाल तो बांध ले छी की? हाँ, चल ना, आगे चलो, बात कर ले। ठीक है, रुमाल हो न तोरा? हाँ, है कनी। ला, बांध ले छी अभी। पकड़। बात के बात के लीक नहीं हो गेल तऽ मार लगे ते एकदम। हाँ, ई सब बुझै मार- छियै। ई सब में बच के मार लो, कते लोग तऽ मालूम ही होतो। हाँ, लेना वो बहाना तऽ मिले के तऽ जोगाड़ हो जेतो ना। हाँ, बांध बांध ले छी। बान्हि ले। कहलियो की? हाँ, बोल ना। तोरो कोई नहीं होता कि तू तू अपना गर्लफ्रेंड सबसे मिल लेता रहे? हमर गर्लफ्रेंड के तऽ अभी छोड़ ना, ओकरा से तऽ हाँ। बाद में मिल लेबै, पहिले तू अपन वाला के देख। ई तऽ देखबे करबै है, वहाँ आगे आगे जे है ना। हाँ। हाँ, पकड़ लिया तब ना पता कि सच्चे में पेशेंट है। अच्छा चल ना, हम ओकर तकलीफ बाप से ओकरा। बात करबौ, तू तू अंदर चल जा। हाँ, बाप से तो बात करे, एहन बात करे के है। ओकरा उलझा के रखबो हम। उलझाइयो के रखे के है, आ नहीं मानते हैं तो लास्ट में की करे के है? कुछ जो गलत काम वो कदम उठावे के कपारो हाथ पर काट दे के है। चल ना, तऽ ओकरा देखल पता हो पहिले नहीं चले जेतै। के मारलक नहीं मारलक के। हाँ, चल। थोड़ी जाने गेलै, बूढ़ सूढ़ है कहाँ। दू चल। सजनिए अही खातिर भेलो बेगाना। वाह दोस्त, क्या गाना गाया। अच्छा गाना गाबै छौ ना? हाँ, एना ही गाओ। तोरा एहन गाना सुनेबो कि आनंद आबि जेतौ। चलू ना ता। ठीक है, कुछ तू गाना गाई ना, हम खाली एगो सजनी वाला गबै छी। इहे गाना आई तो उहे गाना नहीं भी, सजनी के याद में तो कोनो गाना गाबी ना पड़तो। सही कहला, सजनी ये आहे खातिर छोड़लो जमाना। दोस्त, तोर पुरनका गाना हो गेलो। हाँ, अब हमर से नयका बात गाना सुन, सजना बनेबो कही के पागल। हे, रुक, रुक, रुक। ई कोन गाना छै? सच्चो में हो गेलै तब सजना बने में कह के पागल जे बनि जेबै तब ओ कते देखै छी, कते लड़का पागल हो जा सही में, एगो धोखा देबै, कोन भी धोखा देबै तब ई गाना नहि गो। त कोन गाना गेबी? ओए सर, गाना नहीं गो, चलो सही चल। चल त चल। चल दोस्त, वेद बाबा के घर नजदीक आ गेले हैं, सुनली चल ना ना? ता। उ चल है, हाँ, कनि पर हाथ पर पकड़ ले, हाथ पकड़ पकड़ ले। लै छौ, चल। कि कि यहाँ निंगरा है का अनुभव होय के चाही अपना हिसाब से। बड़का अच्छा वेद बाबा है। हाँ, चल ना, बाबा से मिलो। ओकरा जेबै बारे में की अच्छा की नहीं सुनने छै, कते के ठीक कऽ देलकै कष्ट तऽ जेकरा ठीक हुए ना, गुण गाबै होतै। ये आबि गेल, आबि गेल बाबा। चलू चलू, प्रणाम यौ बाबा। प्रणाम कनि देख बाबा। लियौ। खुशी रहू। यौ, अहाँ से मिले ला बहुत दिन से मिले के इच्छा छल, समझलियै? की भेल यौ? देख छी, हमरा गोर में घाव हो गेल, कम से कम एक महीना लग कते दवाई खेलिए, की खेलिए नहीं खेलिए, ठीक नहीं होइत है। देखो पैर तऽ कनि दिखाउ तऽ कनि। फुललो है यौ, कनि देख नहि छियै? यौ, अहाँके तऽ बहुत बड़का बीमारी भऽ गेल है। उएह लग अहाँ लग। दोस्त, तो गर्लफ्रेंड ब्याह छौ? हाय। ये बाबा। यौ। की कहलियै एहिके बारे में अहाँ कहियौ ना। अहाँके कनि रेस्ट के जरूरी है। हाँ। हम कनि जड़ी लऽ के आ रहल छी। आउ आउ, तारे बैठ जाओ पर। आ बैठू, ई हमर प्रिया पे जब तक के कनि जल्दी आउ यौ, बड़ तकलीफ होइ छै। दोस्त, जो ना खाली मिल के आना, बाबा के सम्हार लेबो। हाँ, समझली, बच्चा सब पढ़े छलियै एके क्लास में यौ, अहाँ कुछ समझियो या याद नहीं पड़े है? याद केना एतै, एकर बाप तऽ कसाई छौ। सही बात कहियै बाप रे। बुच्ची के एक गिलास पानी ला तऽ। बुढ़बा गेल भाई। बुच्ची। भेजिया गेलै यौ। हाँ यौ, आ गेली। उठ जाओ। अहाँ कनि साइड होइयो। लागे हौ तोरा अधूरे प्रेम रहि जैतौ। ई बुढ़वा के बुझा पता चल गेलो, आब की करियो? वही पता शक हो गेलो तो जब नाश हो जेतो, समझली कि ना? बैठ बैठ, बुढ़वा के देख। जो जी हाँ यौ। की भेल? कहो ने, कहियो ना, बूटी लेबे चले। हाँ। लागैया ई सब प्रेम के चक्कर में लफुआगिरी करैया। हमरा कुछ उपाय करे पड़त। की कहलियै यौ? जो घाव के बारे में कुछ आने कहलिए। यौ, अहाँके ई तऽ पैर काटे पड़त। हाँ, ई की कहै छी यौ? यौ, हमरा तऽ यादे नहि होबै, ई गोर में घाव छलै कि ई गोर में, पता ही नहीं चलो। छोड़ा ते मान दिली रे। तोरे ना पता होतो। जान बच्चे को तो भा जान बचा के जान जान बचाओ तो लाख होता है। अहाँ सब देखलियै, ई सब प्यार के चक्कर में बाबो के बदनाम करे छै। आय बेजती है, कैसन इंसान छै, धर्मो बेच लेलकै यौ।